अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा और मोतिहारी में प्रधानमंत्री द्वारा वर्चुअल माध्यम से रेडियो स्टेशन के एफएम ट्रांसमीटर के शिलान्यास कयल गेल। एहि दौरान दरभंगा में दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर और मोतिहारी में सांसद राधा मोहन सिंह ओहिठाम उपस्थित छलाह और शिलान्यास कयलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा आकाशवाणी दरभंगा में स्थापित होयवला एफएम ट्रांसमीटर के वर्चुअल शिलान्यास कयल गेल। एहि कार्यक्रम में दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर आकाशवाणी दरभंगा में मौजूद छलाह। ओ कहलनि जे शाम 6 बजे चेन्नई से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा 8 राज्य के 12 आकाशवाणी एफएम ट्रांसमीटर एवं जम्मू कश्मीर में 4 दूरदर्शन रिले ट्रांसमीटर के शिलान्यास कयल गेल। उम्हर दोसर तरफ मोतिहारी में भी प्रधानमंत्री द्वारा वर्चुअल माध्यम से एफएम ट्रांसमीटर के शिलान्यास कयल गेल। कार्यक्रम में स्थानीय सांसद और पूर्व केंद्रीय कृषि मंत्री राधा मोहन सिंह एफएम ट्रांसमीटर केंद्र के आधारशिला रखलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चेन्नई से वर्चुअल माध्यम से एकर शिलान्यास कयलनि। एहि दौरान राधा मोहन सिंह केंद्र सरकार के उपलब्धि के बारे में बतेलनि। मौका पर सांसद और पूर्व केंद्रीय मंत्री राधा मोहन सिंह कहलनि जे मोतिहारी में 1989 में आकाशवाणी के 100 वाट के लघु केंद्र के निर्माण भेल छल, जकरा 5 किलोमीटर के दायरा तक सुनल जा सकैत अछि। आब एकर क्षमता बढ़ाबै के निर्णय नरेंद्र मोदी के सरकार लेलक अछि। पीएम नरेंद्र मोदी आइ 1000 वाट के एफएम केंद्र के शिलान्यास केलनि हन। एहि के अलावा एतय स्टूडियो के स्थापना के भी प्लान अछि, जेकरा लेल सरकार के स्तर पर विचार भ रहल अछि। स्टूडियो के स्थापना के बाद स्थानीय कलाकार के मौका मिलत। एहि मौका पर आकाशवाणी केंद्र के सौंदर्यीकरण के भी शिलान्यास भेल, जेकरा तहत विश्वकर्मा पार्क के निर्माण हैत, जाहि में भगवान विश्वकर्मा के भव्य मूर्ति लागत, पाथवे के निर्माण हैत, जर्जर भवन के पुनरुद्धार कयल जायत और पूरा क्षेत्र के सौंदर्यीकरण हैत। पहले से मोतिहारी के इस आकाशवाणी केंद्र में 100 वाट का ट्रांसमीटर था और आज प्रधानमंत्री जी ने लगभग 3.5 करोड़ की लागत से 1000 वाट के ट्रांसमीटर का शिलान्यास किया है, जो 50 फीट ऊंचा होगा और उसकी लागत मैंने बताया कि 3.5 करोड़ होगा। निश्चित रूप से मोतिहारी शहरवासियों के लिए, यहाँ के स्थानीय लोगों के लिए और आसपास के इलाका के लोगों के लिए ये वरदान सिद्ध होगा। मैं इसके लिए मोतिहारी की जनता की ओर से आदरणीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत बधाई देता हूँ।